नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनाल जाओ समाचार। एखनुका मुख्य समाचार। राष्ट्रीय सहमति के सरकार से पहिने संविधान बनत माओवादी अध्यक्ष प्रचण्ड के कहब। महोत्तरी में अगिलगी लाखों के क्षति, जलेश्वर में छत से खसि कऽ एक गोटे के जान गेल। निरंकुश आ तानाशाही प्रवृत्ति के कारण पार्टी भीतर के आ भारतीय संगठन भीतर के विवाद मिलन नहीं सकल कांग्रेसक वरिष्ठ नेता देउबा के आरोप। पुलिस हस्तक्षेप के बाद 3 दिन से उच्च माध्यमिक शिक्षा परिषद क्षेत्रीय कार्यालय जनकपुर में लगाओल गेल ताला आइ से खुजल। एकीकृत नेकपा माओवादीक अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड संविधान जारी भेलाक बाद मात्र राष्ट्रीय सहमति में सरकार गठन करऽ पड़त बतौने छलथि। संस्थापन पक्ष आइ काभ्रे जिलाक अगुवा कार्यकर्ता के लेल बनेपा में भेल प्रशिक्षण पश्चात क्रांतिकारी पत्रकार संग काभ्रे केने पत्रकार भेटघाट कार्यक्रम में वो एहन बात बतौने छथि। पैघ दलक हिसाब से राष्ट्रीय सहमति के सरकार के नेतृत्व माओवादी के भेटबाक चाही प्रचण्ड बतौने छलखिन। नेपाली सेना के वैध पक्ष शाही सेना सोच कऽ विरोध कलाक बादो अपना के गणतंत्र देश के सेना संग लड़ाकू के समायोजन कर भेटला से गौरव महसूस भेल प्रतिक्रिया देने छलखिन। महोत्तरी जिलाक पिगौना में आइ भेल अगिलगी में 4टा घर जरि कऽ नष्ट भेल अछि। जिला के सदरमुकाम जलेश्वर कम से कम 2 किलोमीटर के दूरी में रहल पिगौना वार्ड नंबर 1 के 4टा घर में अगिलगी भेल अछि। अगिलगी के कारण खुजल नहि सकल बताओल गेल अछि। अगिलगी से पिगौना 1 रहनिहार श्याम नंदन मिश्र, उपेंद्र शाह आ रामेकबाल मिश्र के घर में अगिलगी भेल बताओल गेल अछि। अगिलगी में श्याम नंदन के 1टा घर, उपेंद्र के 2टा घर, राम इकबाल के 1टा घर जरि कऽ नष्ट भेल जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी जनौलक अछि। अगिलगी से घर के संपूर्ण सामग्री सब जरि कऽ नष्ट भेल अछि। अगिलगी के नियंत्रण में करऽ के लेल सदरमुकाम जलेश्वर से गेल बारूण यंत्र आ स्थानीयवासी सबके अथक प्रयास के बाद आगि के नियंत्रण में लेल गेल छल। एहि बीच महोत्तरी जिला के सदरमुकाम जलेश्वर में छत से खसि कऽ एक गोटे के जान गेल अछि। मृत्यु होबय में जलेश्वर नगरपालिका 4 रहनिहार छिद्री मंडल के बेटा 35 वर्षीय राजकुमार मंडल रहल पुलिस के उद्धृत करैत सहकर्मी नागेन्द्र कर्ण जानकारी देने छथि। पुलिस के अनुसार मदिरा सेवन कऽ कऽ घर के उपरका तला में सुतल मंडल पिसाब करऽ के लेल बाहर निकललाक बाद खसि कऽ मृत्यु भेल अछि। नेपाली कांग्रेसक वरिष्ठ नेता शेर बहादुर देउपा पार्टी सभापति के निरंकुश आ तानाशाही प्रवृत्ति के कारण पार्टी भीतर के आ भारतीय संगठन भीतर के विवाद मिलन नहीं सकल आरोप लगौने छथि। नेपाल विद्यार्थी संघ के 42वां स्थापना दिवस के अवसर पर राजधानी के त्रिचंद कैंपस में आयोजित चायपान तथा शुभकामना आदान प्रदान कार्यक्रम में नेता देउबा कहलनि जे पार्टी सभापति विवाद मिलाबऽ के सट्टा भेल सहमति के उल्लंघन करऽ के मनोमानी ढंग से चलाबऽ के भारतीय तथा कहियो विघटन त कहियो तदर्थ समिति बनलाक बादो महाधिवेशन नहि करने बताओल गेल अछि। देउबा नेवी संघ के तदर्थ समिति जम्बो बनलाक कारण ओहि प्रति असंतुष्टि व्यक्त कयने छलथि। नेता देउबा प्रजातांत्रिक परिपाटी मजबूत बनाबऽ के लेल नेवी संघ के असंतुष्ट पक्ष राजीनामा देबऽ के सकारात्मक भेल टिप्पणी कयने छलथि। नेता देउबा नेपाल विद्यार्थी संघ के असंतुष्ट पक्ष के मांग पूरा करा कऽ छोड़ब प्रतिबद्धता व्यक्त कयने छलथि। चायपान कार्यक्रम में देउबा पक्षधरक नेता तथा कार्यकर्ता सबके सहभागिता रहल छल। संविधानक विवादित विषय में सहमति जुटाबऽ के प्रयास में बैसल प्रमुख 3 दल के बैसार विवादित विषय में विमर्श नहि कऽ सम्पन्न भेल अछि। सिंहदरबार स्थित शांति मंत्रालय में आइ बैसल बैसार में संविधान निर्माण के प्रक्रिया छोट करऽ के लेल संविधान के धारा 70 संशोधन करऽ के विषय आ सत्य मेल मिलाप तथा बेपत्ता खोजबीन आयोग गठन के विषय में सामान्य विमर्श मात्र कयने कांग्रेस संसदीय दलक नेता रामचंद्र पौडेल जानकारी देने छथि। दल सब बीच संविधान निर्माण के प्रक्रिया छोट करऽ के लेल संविधान के धारा 70 के संशोधन करऽ के एहि पहिने सहमति भेल छलैक। प्रमुख 2 दल एकीकृत नेकपा माओवादीक अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड आ कांग्रेस सभापति सुशील कोइराला राजधानी बाहर रहला से संविधानक विवादित विषय में विमर्श होबऽ नहि सकल अछि। एहि से पहिने गत रवि आ सोम दिन धरि हाथीवन में बैसल बैसार के निरंतरता देबाक लेल आइ के लेल बैसार बजाओल गेल छल। आजुक बैसार में राज्य पुनर्संरचना, शासकीय स्वरूप, न्याय प्रणाली आ चुनाव प्रणाली सहितक विवादित विषय में विमर्श भेल बताओल गेल अछि। उच्च माध्यमिक शिक्षा परिषद क्षेत्रीय कार्यालय जनकपुर में नेपाल सामुदायिक शिक्षक यूनियन कयने तालाबंदी पुलिस के सक्रियता में खुजला अछि। आइ पुलिस हस्तक्षेप क कऽ 3 दिन से लगाओल गेल ताला खोलौलक अछि। ताला खोलाबऽ गेल समय यूनियनक अध्यक्ष लालबाबू शाह सहित के शिक्षक सबके टोली संग पुलिस के झड़प सेहो भेल छल। पुलिस यूनियनक अध्यक्ष शाह सहित 7 गोटे के नियंत्रण में समेट लेने अछि। सामुदायिक उच्च माध्यमिक विद्यालय के स्थायी संबंधन देबाक, विषयगत दरबंदी स्वीकृत करबाक, शिक्षक कर्मचारी सबके सेवा सुविधा स्पष्ट होबऽ जका एन तथा नियमावली बनाबऽ के सहितक 15 सूत्रीय मांग राखि यूनियन चरणबद्ध आंदोलन में उतरल अछि। प्रदर्शन के क्रम में पुलिस हस्तक्षेप कयने कहैत यूनियन उच्च माध्यमिक विद्यालय शिक्षा परिषदक प्रमुख विष्णुहरि घिमिरे के राजीनामा समेत मांग कयने अछि। शान्ति आ संविधान निर्माण प्रक्रिया के पछिल्का प्रगति सन्दर्भ में राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव आ प्रधानमन्त्री डाक्टर बाबूराम भट्टराई बीच विमर्श भेल अछि। आइ भोरे शीतल निवास में भेल भेट में राष्ट्रपति शान्ति प्रक्रिया में महत्वपूर्ण उपलब्धि भेल कहैत प्रधानमन्त्री मार्फत सबके बधाई आ शुभकामना व्यक्त कयने छथि। शान्ति प्रक्रिया जेहन संविधान निर्माण प्रक्रिया में सेहो महत्वपूर्ण प्रगति हैत राष्ट्रपति यादव विश्वास व्यक्त कयने प्रधानमन्त्री के प्रेस सलाहकार रामरिझन यादव जानकारी देने छथि। राष्ट्रिय सहमति मार्फत संविधान निर्माण भेल त बहुत नीक हैत कहैत राष्ट्रपति यादव ओहि सम्पूर्ण वर्ग के ध्यानाकर्षण करौने छथि। ककरो नेतृत्व में भेलाक बादो राष्ट्रिय सहमति के सरकार में राष्ट्रपति यादव जोड़ देने प्रधानमंत्री के प्रेस सलाहकार यादव जानकारी देने छथि। जवाब में प्रधानमंत्री भट्टराई राष्ट्रिय सहमति के सरकार आ संविधान निर्माण के विषय में दल सब सहमति नजदीक पहुंचल जानकारी करौने छलथि। संविधानक विवादित विषय में सहमति नजदीक पहुंचलाक कारण जल्दीय महत्वपूर्ण निर्णय हैत प्रधानमंत्री बतौने प्रेस सलाहकार यादव जानकारी देने छथि। नेपाली कांग्रेसक सभापति सुशील कोइराला लोकतंत्र आ प्रजातंत्र के मूल्य मान्यता प्रति कांग्रेस ककरो संग कहियो समझौता नहि करत बतौने छथि। तत्कालीन नेकपा माओवादी 2062 असार 5 गते ध्वस्त बनौने नेपाली कांग्रेसक खोटाङ के दिक्तेल 3 में भवन शिलान्यास करैत कोइराला शान्ति आ संविधान संग प्रत्यक्ष सम्बन्ध प्रजातंत्र के मूल्य आ मान्यता प्रति पार्टी ककरो संग सेहो समझौता नहि करत बतौने छथि। कोइराला माओवादी देश इशारा करैत हथियार के भर में सत्ता कब्जा करवाला शक्ति सब अपने समाप्त भऽ जाए दावी कयने छलथि। माओवादी द्वंद काल में हत्या कयल गेल कांग्रेस खोटांगक तत्कालीन सचिव कालुमान गुरूङ के याद करैत कोइराला गुरूङ के बलिदानी सँ पार्टी में हजारौं शहीद के जन्म देने टिप्पणी कयने छथि। कांग्रेस जिला कमिटी के आयोजना आइ बेरिया में भेल वृहत जागरण सभा में 11 गोटे केन्द्रीय नेता सहित कोइराला खोटाङ पहुंचल छलथि। खोटाङ में कांग्रेसक नेता तथा कार्यकर्ता सबके बेसी चहल पहल देखल गेल छल। सदरमुकाम दिक्तेल के हेलीपैड में आइ बेरिया भेल वृहत जागरण सभा तथा कांग्रेस खोटाङ के प्रथम जिला सम्मेलन के सभापति कोइराला, कोषाध्यक्ष चित्रलेखा यादव, केन्द्रीय सदस्य सब डाक्टर शशांक कोइराला, बलबहादुर केसी, गगन थापा, बद्री पाण्डे, रामकुमार चौधरी सहितक प्रभावशाली नेता सब सम्बोधन कयने छलथि। रथटक महिला सब अपन सक्रियता में बचत तथा ऋण सहकारी संस्था सब संचालन कयलक अछि। जिलाक चन्देगाँपुर, जुडीबेला, रगपुर, सिमरा, भवानीपुर सहितक ठाम में महिला सब अपन पहल में बचत सहकारी संस्था सब खोललक अछि। महिला सब अपन पहल में एखन सहकारी बचत खोललाक बाद ओहि भेग में रहल महिला सब में बचत करऽ के बानी के समेत विकास भेल अछि। चन्देगाँपुर में रहल सशक्त महिला विकास बचत तथा ऋण सहकारी संस्थाक अध्यक्ष अरूण पौडेलक अनुसार 2057 साल में स्थापना भेल संस्थाक कुल पूंजी 13,57,000 लाख बादो गाम में सहज ब्याज में सम्पूर्ण रकम लगानी कयल गेल अछि। महीना के 30 रुपैया सँ बचत शुरू कयने सशक्त महिला विकास बचत एखन मासिक 50 रुपैया बचत कऽ रहल अछि। नेपाली कांग्रेसक महामन्त्री प्रकाशमान सिंह निर्धारित समय में संविधान जारी होबाक लेल वातावरण बनि रहल बतौने छलथि। नेपाल विद्यार्थी संघ अपन 42वां स्थापना दिवस के अवसर में आइ आयोजना केने रक्तदान कार्यक्रम के सम्बोधन करैत ओ शान्ति प्रक्रिया में किछुए सुधार देखला सँ आ विभिन्न राजनीतिक दल सब बीच भेल विमर्श सकारात्मक रहला सँ संविधान निर्माण समय में पूरा हैत विश्वास व्यक्त कयने छलथि। महामन्त्री सिंह निरंकुशता विरूद्ध संघर्ष करऽ के लेल नेवी संघ के स्थापना कयला सँ सब विद्यार्थी आ जनताक अधिकार के संरक्षण करऽ के देश संघ के क्रियाशील होबऽ आग्रह कयने छलथि। सभासद रामकृष्ण चित्रकार हत्यार आ शिविर सरकार के नियंत्रण में आला सँ शान्ति आ संविधान दिस नीक संकेत देखल गेल बतौने छलथि। संघक केन्द्रीय सदस्य ओम गुरूङ संविधान निर्माण पूरा नहि कऽ देश में दिगो शान्ति कायम करऽ नहि सकत बतबैत संघ आगामी जेठ 14 गते धरि विभिन्न दबावमूलक कार्यक्रम संचालन भऽ रहल जानकारी देने अछि। नेवी संघ के विक्रम सम्वत 2027 साल वैशाख 6 गते स्थापना भेल छल। तिरहा सदरमुकाम के जिला अस्पताल परिसर में सुरक्षित मातृत्व के लेल निर्माण कयल गेल प्रसूति गृह प्रयोगविहीन बनल अछि। प्रसूति गृह बनल 5 वर्ष बीत चुकला बादो एखन धरि संचालन में आबऽ नहि सकलाक कारण प्रयोगविहीन भेल बताओल गेल अछि। दात्री संस्था यूएनडीपी करीब 60 लाख रुपया के लागत में प्रसूति गृह बनौने छल। प्रसूति गृह में आवश्यक जनशक्ति, उपकरण आ रोगी के राखऽ वाला सैया लगायतक सुविधा नहि भेल भवन लोप होबऽ के अवस्था में गेल अछि। अस्पताल में दैनिक प्रसूति बीमारी के चाप बढ़ि रहलाक बादो चिकित्सक आ उपकरण नहि भेला सँ सामान्य प्रसूति बाहेक जटिल उपचार के लेल धरान, विराटनगर, जनकपुर आ भारत के दरभंगा लऽ जायक बाध्यता भऽ रहल अछि। एम्हर अस्पताल में 3 चिकित्सक आ 4 गोटे नर्स के दरबंदी रहबाक बादो सालों सँ एक चिकित्सक के भर में जिला अस्पताल चलल अछि। रथट जिला के कठरिया गाविस के 6 घर में अगिलगी भेल अछि। गाविस के वडा नंबर 3 चोलापुर गाम में ओसरिया मिया के घर से लागल आगि स्थानीय सबक 6 घर जरा कऽ नष्ट कयने इलाका प्रहरी कार्यालय कठरिया जनौलक अछि। आगिलगी के कारण पीड़ित सबके स्थानीय विद्यालय में रखबाक व्यवस्था मिलाओल गेल अछि। ओकरा सबके घर में रहल लत्ता कपड़ा, नगद, खाद्यान्न जरि कऽ नष्ट भेल आ ओ सब एखन बेसहारा भेल जिला प्रहरी कार्यालय रोहतक प्रमुख एसपी ठुले राई जानकारी देने छथि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के नियमित कार्यक्रम अंतर्गत आई जनकपुर लगायत देशभर के 75 जिला के 6 महीना से 5 बेर के बाल बालिका के विटामिन ए कैप्सूल खुआओल गेल अछि। काल्हि धरि जारी रहय वाला कार्यक्रम में करीब 33 लाख बाल बालिका के विटामिन ए कैप्सूल आ ताहि में सँ 30 लाख बाल बालिका के चाली के दवाई खुआबऽ के कार्यक्रम रहल अछि। आई भिनसरे सँ देशक सब नगरपालिका आ गाविस के सम्पूर्ण वार्ड में निर्धारित केन्द्र सब में स्थानीय महिला स्वयंसेविका सब बाल बालिका के विटामिन ए कैप्सूल आ चाली के दवाई खुआउने जनाओल गेल अछि। एम्हर आई छुटल बाल बालिका के मात्र काल्हि विटामिन ए कैप्सूल आ चाली के दवाई खुआयल जायत। भारतीय तेल कंपनी सब पेट्रोल के भाव बढ़ावा के या घटा के क्षतिपूर्ति देबाक सरकार के चेतावनी देलक अछि। पेट्रोल के भाव बढ़ावा के अनुमति के लेल सरकार देरी कलाक बाद तेल कंपनी सब एहन चेतावनी देलक अछि। कंपनी सब पेट्रोल के भाव लीटर में 8 रुपया 4 पैसा बढ़ावा के प्रस्ताव केलक अछि। अंतर्राष्ट्रीय बाजार में कच्चा तेल के भाव बढ़ला से हमरा सबके पैघ नुकसानी भेल कहैत तेल कंपनी सब सरकार भाव बढ़ावा के अनुमति नहि देलक तऽ उत्पादन शुल्क घटाबा के मांग केलक अछि। ओ सब पेट्रोल के भाव ऊपर नियंत्रण कायम करक लेल सरकार संग आग्रह समेत केलक अछि। सरकार सन् 2010 में पेट्रोल के भाव ऊपर के नियंत्रण अंत करे तेल कंपनी के भाव घटबड़ करे के अधिकार देने छल। तेल कंपनी सब पेट्रोल के भाव नहि बढ़ला से प्रतिदिन 49 करोड़ तथा डीजल, मट्टी तेल आ एलपी गैस से 5 अरब 73 करोड़ रुपया प्रतिदिन घाटा भऽ रहल दावी केने भारतीय संचार माध्यम सब जनौलक अछि। आब तापक्रम। एखन जनकपुरक तापक्रम 32 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में एक बेर फेर सँ। राष्ट्रीय सहमति के सरकारक पहिने संविधान बनत माओवादी अध्यक्ष प्रचण्ड के कहब। महोत्तरी में अगिलगी लाखों के क्षति, जलेश्वर में छत तक खसि कऽ एक गोटे के जान गेल। निरंकुश आ तानाशाही प्रवृत्ति के कारणे पार्टी भीतर के आ भारतीय संगठन भीतर के विवाद मिलन नहीं सकल कांग्रेस के वरिष्ठ नेता देउबा के आरोप। पुलिस हस्तक्षेप के बाद 3 दिन से उच्च माध्यमिक शिक्षा परिषद क्षेत्रीय कार्यालय जनकपुर में लगाओल गेल ताला आई से खुजल। अहिक संग आजुक जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। समाचार कक्षक सम्पूर्ण सहकर्मी के संग हम राजन आज्ञा चाहब। समाचारक दोसर बुलेटिन के संग काल्हि भोर उपस्थित भेटा करब। ताधरि सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार।